मिथिला बाराती आयल छलहुँ हेँ कन्हैया भैयाके लड़काके विवाहमे आओर केथाही गाँवके पुबाइ टोलमे आयल छी। खौहारे छै यौ, खौहारे ने। हँ, टोलमे हमसभ आओर ई माधव बाबू छथि। की केहन रहलै? बहुत बढ़िआँ। आ ई हाथमे कथी लऽ कऽ जाइ छियै यौ? विदाइ छियै अपन सबके चलैया विदाइ। साथमे विदाइ सेहो लेलथि तऽ की सब मिलल? अभी अंदर में छै। एहि गाँवके धन्यवाद करै जेबै ने यौ। बहुत नीक खाना, बहुत नीक व्यवस्था छलनि हँ। बढ़िआँ व्यवस्था छै। बहुत बढ़िआँ। एहि गाँवके की कहऽ चाहै छी? बहुत बढ़िआँ छनि व्यवस्था, कोनो तरहक दिक्कत नहि अछि। हँ, जय मिथिला। नेताजी सेहो छथि, कनि मुँह खोलि लियौ ने। जय मिथिला। ओकरा भेलै जे आगाँ चलऽ के छै जल्दी। हँ हँ, तऽ कनि बजियौ ने। की बाजऽ के छै? हँ, बरियाती आयल छलियै, भोजन केलियै, विदाई लेलियै, आब घर चलि घर देलियै। चलि देलियै। मिथिला के जे सौरभ छै अपना सबके, ई पाग, डोपटा, धोती कुर्ता, मिथिलांचल के तऽ इएह पहचान छै। भरि भीड़ भोजन दै गेलियै। की चाचा, की केहन रहलै? बहुत सुन्दर, बहुत एक नंबर। गंगा भैया, अजीत मिसर के भतीजा के, कन्हैया मिसर के लड़का के विवाह छलनि हँ। एक नंबर व्यवस्था छलियै, सब किछु टाइट। आ ई कथी अछि एहिमे? कपड़ा भेटल है। लगियौ हमरो सबके कपड़ा मिलल है। भेटल है सब आदमी के। हाँ, सब आदमी के। केताही गांव धन्यवाद, केताही गांव के। जय मिथिला। देखियौ, सब बराती लऽ लऽ कऽ चलि रहल छथि। आ एखन सम्मान केलखिन बेटी वाला। हाँ काका, सबके बहुत सुन्दर व्यवस्था और बेटी वाला बहुत सुन्दर। आ आ दुनू वर वधू आ कन्या वधू के खूब सारा आशीर्वाद। माय आब देखियौ खा के, लेकिन भागा में सब तेज छै। नहीं, की की भेल, की भेल? अरे भेल, विदाई लेलहुँ। हाँ, विदाई। केताही गाँव के आप कहियो पुबाइ टोल पर की? बहुत सुंदर व्यवस्था रहल और जतेक बड़ाई करियन केथाही गांव के, ओतेक कम छै। कम छै। कम छै। आब अलविदा केताही। आगा आगा कोनो बाराती में फेर हम सब जायब तऽ एनाहिए वीडियो बनबैत रहब। जय मिथिला। जय मिथिला।